कथी करू, भरि दिन किछुमे किछु किछुमे किछु। आ एकरा सबके बुझाइ छै जे बुढ़वा बैठले खाइए बैठले खाइए, आ 24 घंटा किछुमे किछु करिते छी, आ तैयो बुझाइत रहै छै जे बुढ़वा बैठले खाइ छै। की भगवानके लीला भऽ गेलै, कैला लोकके मोनमे एहन बात सब भऽ गेलै, पते नहि चलै हमरा। कते एकटा जमाना छलैए, बाप मतारिके लोक देवता जी का मानै छलै, पूजा करै छलै, कतहु जाइ छी तऽ गोर पकड़िके आशीर्वाद मङ्गै छलै। अखन की भऽ गेलै, ऐँठके चलि गेल। पुतहुआ तऽ बुझै छै नौकर है। भगवानोके की लीला है न है, पते नहि चलि रहल है। की करतनि भगवान, नहि करतै। अपना जनिते कतबो निमन करै छी तैयो बेजाये होइ छै। दूरा पर गाय, दूरा पर भैंसी आँय, आ तब जे छै ई बात कैला एक गिलास निमन दूध भेटत। की जाने गेली बचा के केकरा लेल रखै छै। काल्हि ओ नहि बुझै छै जे हमहूँ एक दिन बूढ़ होएब, हमरो एक दिन ई दशा होय। अच्छा कनि पानि पी लै छी। दम नहि धराइए। हौ, कतऽ खेत जाइ छ ह? आँय छोड़ ना तो, जो अपना घर में जो। कथी भेल ग, कथी भेल? कथी केना नहि जाइ छ खेत में? कथू नहि भेल। से कहबा तब ने बुझबै। तोरा के कहे खेत में जाइ ले? अहाँ नहि कान कान नहि, चुप चुप। कथी भेलै भेलै या कथी से पहिले कह ना। कथू नहि भेलै, तो जो ना अपना काम। हमरा कहबा तब ने हम बुझबै। भौजी कुछो कहलका गा? कथू नहि कहल। आँय, तऽ कथी भेलै कहबा तब ने, कह ना कथी भेलै, कथी कहलका, कोनो बात कहलका गा? कथू नहि, कथू नहि। आँय, ई खुरपी देलका गा कमाइ ले बोलू जाइ ले? जो ना। आइ हो। कहै छियौ तो जो ना अपना काज में, हमरा छोड़ि दे। कहबा तब ने हमहूँ बुझबै। कह ना, बात कहलका गा, बात कहलका गा? चुप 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 ना। अरे हम छिते छी तऽ तोरा कैला दिक्कत बुझाय? तू चल। जो ना। तू चल ना, चल ना घरे चल। नहि करऽ पड़तै, उ नहि करतै तऽ हम करऽ वाला छी। नहि, उ नहि करतै तऽ हम करबै। चल, हम लेबै नहि तोहर जिम्मा। चल, कतऽ जाइ छ तू? जेबा कतऽ? बौआ। चल घरे चल। एक दिन बुझि ले, तोरो बाल बच्चा होतो, तोहो कहियो एहि हालत में अयबे, तब देखियै जे दुनिया की होइ छै। तऽ हम किछु अखन बाप महतारी चुप कुछ चुप चुप। नहि छै। नहि कान कान कोनो नहि बात। चल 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 ना। जो ना। घरे चल, घरे चल। नहि जा, काम कर, तू जेबे नहि कर। चल घरे चल। दूध जल खोए रति पूरे पानि धऽ के देलकौ। ए खाय ला मांगे छी तऽ चारिटा बाते कहै छै, ऐसे बढ़िया हम मरि जैती से बढ़िया। अते दिक्कत करे तू? चल, तू चल, तोरा हम देखबै। नहि देखते उ तऽ हम देखबै। चल चल। कतऽ कहै से जाय के से तू कह। घरे चल ना, कैला जेबा? तऽ घरे तऽ छी, हम कतऽ जाउ? दरवाजा पर चल तो ना। जो। चल तो चल जो घरे ना, चल। हम आबै छी, जो। दरवाजा पर चल ना। हम नहि जाबो, जो। सुन ना, सुन ना, चल। ओकरा की करऽ पड़तै से हम कहबै ने, भैया के फोन करै छियै आ तब कहबै ई बात सब। कते औंटलियै या बढ़िआँसँ, तब जाके कनि गदगर दूध भेल हे। आब गम कही कनि खुआ जिखा दूध में से निकलल हे बुझाइया। एते जरेली, एते जरेली, तैं जाके दूध कनि मोट भेलैया। गिलास अभी पी लेलियै आ एक गिलास कनि देर में पी लेबै। भौजी। हाँ ये। ए। कथी? बाबू के कथी कहलियै? कथी कह गेल गा से? फेर गेल गा लुतरी लगावल आइ हमरा लक। अहाँ के लक उ लुतरी लगबै वाला बुझाइ है? नहीं नहीं, लुतरी लगबै हमर जे बुराई नहीं करो त बुढ़वा के त पेट में जे सिदरी के चटनी आ रोटी जे देलियै भोरे में पका के, से त पचबे ना करते। बुराई नहीं करे है उ। हाँ। अहाँ जे करे छियै से होय कहै है। कथी उ करली? बूढ़ में कमाई वाला बुझाइ अहाँ के? कोन आँय? मलेशिया पठा देलियै कतार दुबई कतऽ पठा देलियै ये खुरपी लऽ कऽ देखै छलियै ओ सकै नहि है हाँ दम से खोखी होइ है अच्छा देखते देखते तब अहाँ केना पठौलियै ओकरा काम करऽ खुरपी दऽ कऽ खुरपी लऽ कऽ गेलियै पठेलियै कमाइ लागिन खेत कमैला कथी कही क्यारी कमैला कियारी कमैला नहि पठेलियै विदेश कमैला बुझलियै ना बूढ़े है तैन विदेश नहि पठबै छी हमर जब बस चला ना तऽ बुढ़वा के हम फरकी पर बैठा के सीधा प्लेन के ऊपर प्लेन कटवा अहीं के घर है धमकी जे दै छियै उ बुढ़वा कमाइ वाला है से अहाँ अथी कर छै केकर घर है अहीं के हलता हमर घर है आ बेसी भैया के ओते करब जाके भगले चाहे तकला हमरा जोड़े ना के बाते नहीं केलक बाप के तकला पठेबे नहीं केलकै अहाँ आते बड़का ना हम बेसी नहीं भाषण सुनी जाओ हमरा लग बेसी बड़का के बात नहीं करू घर वाला के बात हम टेरबे ना करै छी मुड़ी मोचरा के एकर बात के हम टेरे छी बाप रे बाप घर तब वाला के कही। नहीं देने छी तो ओकरा जोड़े करू कि हमरा बाप के कुछो नहीं कहि सकै छी से बात बुझलू तऽ अपना बाबू के ना पेटी में बंद कऽ के राखो जनकपुर वाली लऽ जाते ना कहर तऽ हम कहि दै छियै की करबै से नहीं कऽ के खिएबै तऽ कहि दियौ ना हम नहीं कऽ के खिया सकै हम अपने कमा के खिएबै हम अपने कऽ के हमरे खिएबै कमा के खिबै छियै नहीं हम कमा के अथी कऽ के खिबै छियै जाओ राखो गा तब कहे बाटल घर पड़ोसिया दिखा घर है दुआर है बाप है मतार है बटले है जाके कमा के खिबो हाँ तऽ खिएबै नहि खिएबे हाँ। करबै कि अहीं जाओ। जकाँ नहि ठेल देबै लेकिन एकटा बात बुझलू कि अहूँ जे बूढ़ होब नहि सुनू ना हाँ, अहूँ जे कथी? बूढ़ होब तऽ अहूँके बेटा एहने करत हमर ठेल दे। बेटा हमर बेटा केला करत ये ना किनके चिखारतै चुगला एक नंबर के ए चुगला केकरा कहै छियै चुगला होत अहाँके बाप हमरा बाप के चुगला चुगला कहबै कर कपार फट दिया कथी कहलिए हमर छोरा की मिलै छौ? की मिलै छौ पूरा ऐसे? उड़ट देबौ सीधे ऐसे की हमरा मिलै बाप छौ? चुगला ई हमरो मारे हे बाप देखै छी लाठी भाठा सीधे मुड़ी से फोड़ देबौ अखन के नहि रहबै एहि घरमे ए कथी भेलै कथी ला हाथ में लाठी रखने छी हैं ई कथी ला लाठी रखने छी सुनू ने बाबू के ना डाल में बड़ा दर्द है लुक बाबू ठोकी ए कथी भेलै रे कथी भेलै छै हमरा कथी ओ भैया चुप ना ना बाबू के ठंडी मार देने डार में लाठी ए देने अहाँ जे कहै छै से बाबू नहि कहतै अहाँके हम नहि चिन्है छी कथी भेलो गो कथी भेलो से कहत कहू तऽ हमरा तऽ मार हैं कथी भेलै रे बाज ने कथी कहिया भैया बाबू के ओ ठंडी बाप के मार जे देने करे है से हाय। करबे करे है आइ हमरो मारल का बढ़िया जका घर में नहीं रह दे रहा कहे है। कहै छै ठंडी मारि देने कथी भेलै हैं नहि, एकरा अहाँ केना मारलियै नहि मारलियै बाबू के ठंडी मारि देने तऽ लाठी दै छलै उठा बाबू रहते आ नहि मारने रहते तऽ बाबू नहि बचते बाबू के अहाँ ठंडी चुपचाप मारने रहू सुनू ना अहाँ के बात हम नहीं कथी भेल से कहत तू सही सही बाबू के बाक बंद भऽ गेलै ठंडी से अहाँ चुप रहली कि नहीं ई तोरा दुनू प्राणी के घर हो तो दुनू केहन बात बजै छह तू? घर में रह हम दुनू बाप बेटा निकलि जाइ छी हम सब एहि घर में नहीं रह तू सकै छी देख हमर बात बुझ हमर बात बुझ ने पहिले हम पुछलिए कैले हैं कथी कहो तऽ से कहे ने पहिले कथी कही पहिले तू सब छा तब ई कि पहिले ये है से कहता कथी कहियो कथी काल्हि तऽ एकरो बुझक चाही जे हमरो बेटा बेटी होइत काल्हि हमहूँ बूढ़ होइत लेकिन ओकरा ई बात के ए, मजाक बुझाइ कथी छै बुझै छै कथी समाज कहै के छै सुनै छी खिल्ली कि नहि कथी उड़बै कहै छै। छै ये कहाँ नहि कुछो बौआ नहि कथी बात कहलियै झगड़ा सुन नहि न करू, अहाँ नहि सुन न कथी कहै छै हमरा जाय दे घर से एनी सुन तू हमर बात कथी बुझ कहिया भैया बहुत टा के दुनिया है हम सब बात बुझै छियै आ ओकरो बढ़िया से बुझै छियै उ नहि रहतै एहि घर में तू रहबा बैठ रह ए की इज्जत भेलो एहि घर में सब की इज्जत भेलो हो हम काल्हि कथी- समाज की कहतो रे सोच समाज उहे के बात कहै छियै ओकरा बुझऽ पड़तै ई बात तोरा नहि बाकी कुछो नहीं कहले खाली बुढ़वा रे ए, दुनू अहाँ प्राणी कथी में नहि झगड़ा कहले? करबे तब अहाँ कथी बुझै छियै अहाँके झगड़ा लगबै है झगड़ा अहाँ छियै कि पहिले हमर हम बाबा चल जाइ छी बाबा- रह ई बुढ़वा रह अपन पूरा सब लऽ कऽ देखली हे जाय दह ने उ कतऽ जेतै हैं कतऽ जेतै से कहे ने पहिले नहीं फेर औतै एहिये दौड़ते बुढ़वा आ बेटा के बियाह में जे दहेज लेले छै हमरा बाप से गइन के ना ए। आज पुलिस केस करबू तब बुढ़वा तोरा दही पिटी के सब ना घुटी लेलक पकड़। तू कुछो नहीं करत तू घर में रहता ओकरा तऽ एहन हालत होतै ने एक दिन से उ अपने बुझतै तू हमरा ओकरा लग टेंशन लै छ तू चलो बाबू जेहन करनी लोग करे है तेहने फल भेटे है बुझलो ने ओकरा ओहने फल भेटतै आ नहीं होत रह घर में तऽ हमरो भागे ने हम अलगे भऽ कऽ रहि जायब चलो तू कैला टेंशन लै छ चलो उ जे देखै छै ने कई दिना नहीं अबै है से प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देखलियै यऽ वास्तवमे अखनो अपना सबके समाजमे एहनो एहनो सब घटना सब होइत रहै छै सब व्यक्तिके पता छै, किनका नहि पता छै कि बूढ़ वृद्धाके एहि तरहके व्यवहार नहि करबाक चाही, कि हर इंसानके एगो अवस्था होइ छै जे ओहन अवस्थामे जाइ छै, वृद्ध अवस्थामे जाइ छै, आओर सबके करनी इहे होइ छै। आइ अगर अहाँ अपन बाप महतारीके अगर नहि अहाँ एहि तरहसँ अगर ओकरा सम्मान करबै, एनाही अपमानित करबै, ओकरासँ एनाही जानवरके तरह काज करबै, तऽ जेनाही जेनाही अहाँ अपना बाप महतारीके करबै तेनाही अहूँके आबऽवला बाल बच्चा अहूँके साथे ओनाही करत। तऽ ताहि दुआरे कहावत छै कि आइ अहाँ नीक करबै तऽ काल्हि अहूँके साथे नीक होतै, अहाँ गलत करबै तऽ अहूँके साथ गलत होइ। इसकुल गेलासँ शिक्षा हासिल होइ छै, लेकिन संस्कार घरेसँ मिलै छै। ताहि दुआरे शिक्षाके साथ साथ संस्कार भी दी। आओर शिक्षा तऽ जिन्दगीमे बहुत महत्वपूर्ण छै, लेकिन संस्कार भी उतना ही महत्वपूर्ण छै जितना शिक्षा, किएकि देश सरकारसँ नहि संस्कारसँ भी चलै छै। जाहिमे देशमे संस्कार नहि तऽ ओहि देशके बुझू के सरकार नहि, सरकार टूटि जेतै आओर भ्रष्टाचारी अंधकार बढ़ि जेतै। ताहि दुआरे संस्कार बहुत जादा इम्पोर्टेंट छै, आओर इसकुल जाकऽ शिक्षा दी आओर घरमे रहिकऽ संस्कार भी दी। धन्यवाद।